चल देखिए टेस्ट कर लेबै अहू का। चल। कोन चौक है रो? ई भला मिलन चौक। चाय है रो? हाँ हो फेना चीजा बैठो ना हो चाय। की भेल रौ, बड़ टाइम लगो चाय दै में? हमरा से तो बेसी टाइम लगबे है भैंस दूध दै में। रे ला बुझलियो। ला ला चाय ला। हो जोगिंदर चाचा गाय मुलट केने छ, पुतो से झगड़ा करके आयल छ की? ये दोनों तोर बा हो जे पहले चाय दे देली गा। ला ला चाय ला, बड़ बड़ छ तभी से तू। ला। चाचा बतेल हल लेकिन नहीं हो केला मुंह लटकेने छ। बुआ नाच देखा चल गया छले ते द्वारा औंगी लगल है। अच्छा कौन नाच? छोड़ी और जो छोट छोट कपड़ा पहनले चलेगा तो एमे छोरा और जबरदस्ती घुसा देल के। ऊ चाचा ठेठर वाला नाच। हाँ हाँ, और छोड़ी और तो अपने में अपने सर पे चलेगा, कखन तो काल उठाइयो दे चलेगा। तुहू काका मगर बूढ़ में भूर खो देत रहे छ ना। ई तो छोरा और जबरदस्ती लगा चल गेल, और ना मिलो जेते तो ठीके रहते। तू तो बड़का छिना रे जोगिंदर भाई रो। ए जोगिंदर चाचा बूढ़ में सटिया गेल छ, छोरा सबके साथ में जब त पाछ में भिरा के हाथ में ध देत। रे पपुआ बेटा तू तो बापो से ज्यादा फटी जा रही बजे में रो। ओ काका प्रणाम। खुश रह बाबू खुश रह। हो काका गाइना में गरम चाय छानि देब, नहीं तो जल्दी दुकान खाली कर, बड़ी देर से बकवास करे छ। ले ले चल चल तार बड़ दुकान वाला बने है। कत्त पाइ लाब। ले हमर पकल का बार। हो ब्रेड पकौड़ा। हाँ सर ब्रेड पकौड़ा नहीं है, हमर लौड़ा पकौड़ा है, खेबी? रे रे बेटी छोड़ के बेटा रुक रे। ए सरोज आ श्याम कत छी रो? सार सब कहाँ कतौ देखाय, सुतले तो नहीं अखन तलक। अच्छा रुक देखे छिए। रे श्याम सरोज अते टाइम भ गेलै यार, उठ न रहो चल न खेत में खाद छीटे ल एनाहिते यार। यार सब रे उठे के टाइम नहीं भेलै, टाइम नहीं देखै छियै? नहीं चिन्है छह? रे बहिनचोद कोई टांग उठा के सुतल दे, गैर लटका के सुतल, की को सुतनाइ भेलै रे बहिन? तो समझ में नहीं आवे। ए गुड़ लग जा ना सुतल जाए। एगो चाय बना के लागे तो। जो सर जो दुकान से पी के आगा। सुतले सुतले में सबके चाहिए की? चले रे चल चाय पी ले। उठ जो जो उठ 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 चल चल चाय पी ले चल। चल जो भोर भ गेलै ने रह। सार भोर भेला कि 10 बज गेलै? बड़ बजे तक भेजल बक माने सार के। रे दूगो चाय दे मलाई मार के। देखै सार कर छूल गहरे में कुछ देबो, पहिलुका 3 गो चाय के पहला। हाँ हाँ मिल तो पाए, भोरे भोरे दिमाग खराब नहीं कर, पहले लगा चाय। हाँ रो बाप के बपौटी है से सब दिन उधारी पियबियो चाय। हाँ तो तोरे बाप के बपौटी तो पिया ना हमरा चाय, दिमाग खराब करे छी भोरे भोरे। सार फेंकबो मुंह पर चाय की पत्ती जगह मुंह कारी कर देबो। तो तू नहीं पिएबी चाय? हाँ रो सार नहीं पिएबो चाय, खाली छान के देबो। छान जल्दी ला। ले सर चाय ला। 1 कप चीनी में 1 बड़ा चाय उधेल देने छियै। रे भसरी वाला 1 कप चाय में 1 बड़ा चीनी उधेल देने छियै, चाय मीठ लगो है ने ग। ई सार कथी बजे हमरो पागल कर देते। ई सार चाय में चीनी बेसी के सार चीनी में चाय बेसी। सार तोर घटिया चाय पी के हमर मूड ने फ्रेश भेलू। सार तोहर एनर्जी जे कम भ जाय हो। कोनो भूल में घुसल छली की कि राति में हिला के सुतल छली? हाँ जल्दी में छी, एगो चाय पियाबे दो। ले सार, बड़ी अर्जेंट में, ले सार चाय पी। भोसड़ी वाला मुंह जरा देलकै गरम चाय दऽ के। सार बड़ी अर्जेंट में छली गे सार, पीली चाय तऽ पहला। भोसड़ी वाला बारे उखाड़ के देबो पाय, हम तऽ जाइ छी आब। भैया ई भिखारी के कुछ मदद कर। ले रे चाय वाला, एगो चाय पिया। सार आय के दिने खराब है। दिन ने खराब है सार, तोर मुँहे खराब हो। रे भिखरिया सार रे, हमरे से पहला का हमरे से सार रंगदारी चोदही है। ला सार हमर पहला। ले सार, ले पाए। ला सार पाए सेवक। ले ठीक है, चले छियो, पाई खाता में लिख दियो। जो सार सवाय हमर दिने खराब है।